मायके खाय ला देना। हे बेटी दै छियौ, देखै छी साग तऽ चढ़ले हो बेटी गाय। बाबू गेलो आ मांगि तांगि कऽ लऽ कऽ औतो तकर बादे ने हम बनेबै। हे भगवान, एहन कोन विपत्त हमरा पड़ि गेल। कलिया, ये कलिया। हाँ आउ ना। की भोजन पानी बनलै? हाँ बनल है, साग तऽ चढ़ौने छियै, धिया पुता खाय ला तऽ कहने है, तऽ लऽ लियै तऽ कुछ बनेबै ने अभी। लिअ, किछु दरबार में गेल छलहुँ हेँ, अच्छा, मालिक लऽ सब देलखिन हेँ, लऽ बौआ सबके बना दियौ। हाँ बना दै खाउ। छियै, अहाँ बैठू कन। हे महादेव, हे भगवान, केहन सजा हमरा दऽ, एकटा बच्चा के पालि नहि सकै छी हम, केहन दिन हमरा दऽ देलहुँ महादेव। चुपू ना, सब कुछ महादेव सबटा कऽ दऽ कऽ ठीक करथिन। नहि कैले बुझबै अहाँ कलिया, एहि दिल पर की गुजरि रहल छै जे अहाँ सबके भरि पेट प्रतिपाल नहि कऽ सकै छियै। केहन अन्याय हमरा पर भगवान कऽ रहल छथि कलिया। सब कुछ ठीक करथिन भगवान, ई चुपू, सब कुछ भगवान ऊपर वाला सब कुछ करथिन। ई जे हिनका धैर्य रहते बनल तऽ सब कुछ ऊपर वाला भगवान करथिन। कहलहुँ की? हाँ कहियौ ने। जेटा विचार मोन में भेलै। हाँ कहियौ। जे अपना गाँव में मंगै छै लोक, कते देतै? कते देतै? जकरे दुआरि पर जाइ छै पाभरि दै हइ, आसेर दै हइ, ओहिसँ बढ़िआँ बड़का दुआरि सब जायब तऽ 10 सेर देबो करत, 4 दिन बैठ कऽ खेबो करब। तऽ हमरा विचार होइया जे काल्हि खिना दोसर गाम में जैतहुँ। हाँ। आ ओतऽसँ किछु जे मिलतै तऽ 4 दिन शरीरमे आरामो आरामो भऽ जायत आ बालो बच्चा 4 दिन बैठ कऽ खेथिन ने। तऽ एकटा काम करू, अहाँ बौआ सबके खियाउ। हम फल्लाँ मालिक हमरा तऽ खिया देलखिन हेँ। अच्छा। लेकिन हमरा तऽ खाइयोमे नीक नहि लागै छलै, एहि दुआरे कि घर पर अहाँ भुखले हैब, बौआ सब भुखले हेतै, तऽ हम तऽ कहुना कऽ भागल एलहुँ। तऽ एकटा काज करू ने तऽ अहाँ हाँ सब कहियौ ने। अहाँ सब बौआ सबके खियाउ। हाँ। अहाँ सब आराम करू, हम आइ एकटा कनि नमहर बोरा छै तऽ हमरा दऽ दिअ। अच्छा। आइ हम जाइ छी दोसर गाम। अच्छा ठीक है, अहाँके बड़का बोरा दऽ दै छी, अहाँ चलि जाउ बड़का गाम, सब कुछ मांगि कऽ आनि लिअ, से 4 दिन देहमे आरामो भेटत अहाँके आ धियो पुता 4 दिन आराम से खेथिन, हमहूँ 4 दिन आराम से रहब। ठीक छै तऽ कलिया देखियौ अहाँ धिया पुता अच्छा के देखियौ। ठीक है, हम जाउ। देखै छी। एकटा बोरा हमरा दऽ दिअ। अच्छा बोरे तऽ लिअ। अनाज आ पानी सवेरे अनाज सवेरे सकाल आन पानी निकाल आब सवेरे हम सकाल जाइ छी चलि। तऽ सवेरे के बात हाँ। की कहै छै, जब आन गाँव जेबै तऽ हूँ। विलम्बो लागि सकै छै। हाँ सेहो भऽ सकै छै। कलिया। हाँ। कहलहुँ जे बौआ सबके नीकसँ राखब, बुझलियै? ठीक है। आब हम तऽ जा रहल छी दोसर गाँव। हूँ। आब किछु अनाज पानी मांगि कऽ अनबै तहने ने। तऽ कुछ खा पी लिअ ने तऽ चलि जायब। अहाँ मालिक के दरबार में तऽ हम खेने छलहुँ हेँ। अच्छा। अहाँ सब बना सोना कऽ बौआ सबके खिया देबै, खा लेब। हाँ। एक एक गिलास जल होइया तऽ हमरा पिया दिअ। लिअ, पानिए पी लिअ तऽ। लेकिन करबै की हे विधाता, कतेक दुख सहू हम। एलहुँ हँ घर में 1 मिनट बाल बच्चा लग नहि रहि पेलहुँ हम। कतेक अन्याय हमरा पर किया कऽ रहल छी भगवान? कनिको देर हम नहि रहि पेलहुँ बाल बच्चा लग, जे बाल बच्चा के कनिको देर मुँह देखतहुँ, ओकरा संगे हम खेलतहुँ कूदतहुँ, लेकिन की विधना के विधान लिखल अछि महादेव, की विधना के विधान लिखल अछि के। खैर कलिया ओरिया कऽ रहब, जाय जायब अहाँ सब। अच्छा ठीक है, हाँ जाइ छी, चिकन से रहब, ई आब सवेरे सकाल चलि जायब। देखै छियै, जाय तऽ जा रहल छी, आब की भगवान चाहै छथिन। ठीक छै, अहाँ सब जाउ, ओरिया कऽ रहै जाय जायब। हे भगवान, कते समय बीत गेलै, आइ 2 दिन घर से निकलला भऽ गेल। थर थर जियारा काँपि रहल अछि जे घर में की बीतैत हैत। आ घरो तऽ खैर नजदीके आबि गेलै, 2 दिन भऽ गेल घर से निकलला। बौआ सब कोन हाल में हेतै, कोन हाल में नहि, माथ पर मोटरी से भारी लागि रहल अछि। की हैत की नहि हैत। एकटा दरबार और मालिक के दरबार छै ने, दरबार में देख लै छै किछु मिल जेतै, तकर बाद हेतै तऽ घर पर जायब, देखबै जे की सब घर पर भऽ रहल छै। मालिक, मालिक यौ। के छियै हौ? हम भिखारी छी मालिक। आँय? भिखारी छी मालिक। कहलहुँ हँ किछु दया दृष्टि भऽ जेतै गरीब पर। अच्छा बैठ बैठ। कतऽ गेलहुँ? कनि एकटा भिखारी आयल छै, कनि चावल लेने यौ, दऽ दै छियै। हे भगवान, मनुष्य के मनुष्य सहारा बड होइ छै, लेकिन आइ मनुष्य के मनुष्य जे सहारा नहि होइतै तऽ एहि संसार में हम केना रहितहुँ, केना बाल बच्चा के प्रतिपाल करितहुँ। कतऽ गेल? ला दियौ मालिक दियौ। फेटा जेता अरबा उसना एके में भऽ नहि, जेता। दऽ दियौ ने मालिक, चलते। गरीब गरीब की अरबा बुझलकै की उसना बुझलकै। अच्छा जा, खुश छौ ने? हँ हँ मालिक, गोर लागै छी मालिक। ठीक छै ठीक छै, बड़ जाउ। उपकार केलहुँ हँ मालिक। भोजन उजन करबऽ? नहि मालिक, भोजन कऽ लेलियै, आब जाइ छै बाल बच्चा के चिंता भऽ रहल अछि जे आब घर में बाल बच्चा सब खेने हेतै कि नहि खेने हेतै। 2 दिन भऽ गेल मालिक निकलला। अच्छा ठीक छै, जा। ठीक छै तऽ मालिक। ठीक छै। भगवान केहन केहन गरीब आदमी के बना के भेजै छ। नहि जाने घर में की सब भेल हैत, बाल बच्चा सब कोन हाल में हेतै कोन हाल में नहि। आइ 2 दिन निकलला भऽ गेल, एहन समय बीत रहल छै। आब हम पहुँचबै गाम पर, कखन पहुँचबै कखन नहि पहुँचबै, घर में अनाज छलै कि नहि छलै। आब एकटा मालिक के घर छै, मांगि लै छै, तकर बाद जेबै गाम पर। मालिक, मालिक यौ। हँ हौ, के छ? मालिक कनि अबियौ दुआरि पर। कहलहुँ हँ जे किछु भीख भीख नहि मिलतै? तऽ बुझने छियै। नाम की भेल तोहर? नाम तऽ हमर मालिक बुधन छै। बुधन छै रौ? बुधन, ई हाल केना भऽ गेलौ तोहर? अब की कहियौ भैया हम। अच्छा बैठ बैठ बैठ। विधना के विधान छै भैया। अब हम अपन समस्या तोरा की बतबियौ, केहन भगवान हमरा पर कहर। अच्छा नहि कान नहि कान नहि कान, सबटा ऊपर वाला के लिखलाहवा होइ छै, विधाता के जे लिखल छै सएह ने हेतै। अच्छा, नहि कान नहि कान नहि कान नहि कान नहि कान। की छै, की भऽ गेलै? अच्छा कोनो बात नहि, सबटा लिखलाहा होइ छै ऊपर वाला के, जे भगवान के मर्जी हेतै सएह हेतै। एहि दुनिया में ऊपर वाला से बढ़िकऽ कोई नहि छै, सबके मालिक वएह छै। चल अंगना चल। अंगना की जाय बौआ? चल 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 अंगना नहि चल। आ सुनू ने, कुछ हम अहाँके नेहोरा करै छी बुआ। नहि चल अंगना चल चल अंगना चल। अंगना नहि लऽ जा, हम इएह मुँह पर सुन ने, हम एतहिए छी, घर में बाल चल बच्चा सब, ना, घर में बुझलियै बाल बात। भैया घर में सबटा बाल बच्चा परेशान हेतै। तुरते फेर रिटर्न। नहि नहि, हम एतहि रुकै छी भैया, बस 1 गिलास पानि पिया दऽ। अच्छा ठीक छै। आ तकर बाद हम चलै जाइ छी, कनि बाल बच्चा सब हेतै सब, 2 दिन अच्छा भऽ आते गेल। रुक आते रुक। ले बुधन, लाबऽ नहीं भैया, खेबा लाबऽ। पानिओ कम से कम पी ले। हिया जुड़ा गेल भैया, हिया जुड़ा गेल। बहुत दिन के बाद मिललहुँ है दुनू गोरा। हाँ ई तऽ बात छै भैया। हमरा तऽ इच्छा रहे जे कुछ भोजन कर नहीं भैया, घर पर बाल बच्चा सब परेशान हेतै, कनिया परेशान हेतै, 2 दिन घर से निकलला भऽ गेल। अच्छा ठीक छै, नहि आबै छी। भैया के माथ पर बड़का बोझा देखे छी भैया, ई की हेतै? तोरे ला देलो लियौ। हमरा ले भैया? हाँ। जे भैया नहीं कान नहीं कान नहीं कान नहीं। जे भैया जिंदगी में एनाहिते होइ छै, सबके साथ होइ छै, उतार चढ़ाव होइते रहै छै। बुधन नहीं कान। भैया कोन दशा भगवान बना देलखिन हमरा। अच्छा एनाहिते होइ छै, सबटा मालिक के कृपा छै। कनि पकड़ा दे भैया। भैया में पैसा दहो। लो। कतेक भारी छै। खैर घर लग तऽ आबिए गेलहुँ हेँ। भारी बड्ड मोटरी छै, केकरो कहबो करितियै तऽ केना कहियै। कलिया, ये कलिया, बाप रे, आइ अनाज के बोरा भेल, चललो नहि जाइया। कलिया, ये कलिया, मर तोरी के कोई नहि बाजै छै। अंगना में नहि छियै कोई? एह, हरदम घुमैये ला चलि जाइ छै दोसर अंगना में, पता नहि कते पंचैती दिन भरि करैया। कलिया, ये कलिया, कलिया, ए कलिया, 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 दुख ने साले के हमरा छोड़ के चलि गेलै कलिया, कलिया। रे मुन्ना, मुन्ना बउआ रे, बउआ रे, बउआ, कतेक भारी हमरा पर देख गेलौ भगवान, कतेक भारी हमरा पर देख गेलौ। ऐसा नीक तऽ छलै जे डेली माँगि कऽ अनै छलहुँ, डेली बाल बच्चा मिल कऽ खाइ छलहुँ। एहन दुःख कहियो देखऽ नहि पड़ल। आइ कहियो हमरा पाप कपार पर सवार भऽ गेल जे दोसर अंगना गेलहुँ। आइ भेटल तऽ अनाज हमरा बड़ भेटल, लेकिन कते भारी हमरा पर पारी लागली भगवान। अभी अब केकरा सहारे हम जीबै भगवान, अब केकरा सहारे हम जीबै? हे भगवान, देखू अही के बनायल माटी के पुतला भूख से तड़प तड़प के सुति गेलै भगवान। अहाँके जे काका छी, केकर काका छियै यौ? केकरो काका नहि छी, हम तऽ पूरा दुनिया के शेर छियै यौ। हे रे, तू सब कथी देखै छी? किछो नहि भेलैया, हम तऽ बड़ खुश छियै। आँय, बड़ खुश छियै हम, बड़ खुश छियै, बड़ खुश छियै।